के बहु के बहु कनी जोर लगा ने गई जोर नहीं लगा देखी ना कोनो कोनो ककरो बजा के लाने से हां छोड़ के चल तोरा मन जोर लगा ने गई कनिया कनिया दम धर दम धर एते दिक्कत होइए कहै छी जे नहिरा चलि जैतियै तऽ ओतऽ भौजाइ बहिन सब हमर ठीक कऽ के दितियै केहनो तऽ शरीरके हमरा आराम होइ। खाइत खाइत गर्मियो लग जाइ है। बाहर बाहर ने की भेल? कहलियै कि हमरा बड़ दिक्कत होइए बुझलियै। हम तऽ बुझै छियै कि आब ई बच्चा होयवला है तऽ दिक्कत तऽ होबे करे है। सुनू ने कहलियै कि जे एना तऽ कए गो भेलै नुकसान भऽ गेलै आब ई पहिल पहिल केना केना कऽ के सुधरल छी कहुना कऽ के भऽ जाइ नीक जकाँ हमरा नहिरे पहुँचा दियौ ने ओतहि भऽ जेतै तऽ नीक रहतै। तऽ नहिरामे नीक से होतै हियाँ नहि नीक से होतै? हैं देखियौ एतऽ कोनो मौगी मेहर नहि छै अहाँ चाहे अहाँके बाबू की करथिन बाहरेसँ ने जोर चित के आनि देबै। तऽ चाची आरके बोला लेबै जब दर्द होतै ओहन होयवला रहतै ने तऽ बोला लेबै बुझलियै। अपना बहस चलबै छै ने तें एना होइ है। अपना घरके लोकके बात अलग होइ छै ओहिमे हमर साउस जिन्दा रहितथिन अहाँके माय तऽ हमरा टेंशन नहि छलैए लेकिन हम असगर छी मौगी मेहर वाला बात छी की करबै। तऽ अहाँके मतलब हम आ बाबू मिलके अहाँके टेंशन दै छी से कहाँ कहलियै? टेंशन नहि दै छी कहलियै कि जे एहन स्थितिमे ने हम पहिने चलि लेती अब एक महीना बचले छै। नहि एक महीना बचल है ना तऽ एतेक काम धाम नहि करू कनि आरामो कयल करियौ बुझलियै कि नहि? ये तऽ भनसा भात करही पड़ै छै रोटी बेलही पड़ै छै बर्तन माँजही पड़ै छै अङ्गना घर करही पड़ै छै सब किछु तऽ करही पड़ै छै। ओतऽ रहितियै तऽ 15 दिन कमसँ कम आराम करितियै ने। भौजी छै हमर बहिन छै छोटकी एतऽ हमही कनि बना लेबै की दिक्कत। आओर देखियौ हमेशा नहिरा नहिरा नहि करू यहाँ मरै चाहे जिन्दा रहै आ मरतै किया? ओहि बेर तऽ गलती रहै हमरे अहाँके। ओ बात नहि छै कखनो कखनो धारकके बात होइ छै भऽ सकै छै एतऽ हमरा चलिते नहि होइ एतऽ हमरा नहि धारैत। अहाँके कहैके मतलब एहि खानदानमे बच्चा नहि धारे है तऽ ओनाहिते हम पैदा भऽ गेलियै? अहाँ सब बात उल्टा किया सोचैत रहै छी? हम उल्टा नहि सोचै छियै उल्टा अहाँ सोचै छियै बुझलियै कि नहि? देखियौ ओतऽ देखऽ सुनऽवला भी छै आ भऽ जेतै ओकरा बाद 1-2 महीना बाद बौआ जे 1-2 महीनाके भऽ जेतै तऽ हमरा लऽ आबी दागी करा के पंडीजी से दिन देखवा लेबै लऽ के चलि। मतलब ठानि लेलियै कि जे बेटा करबै ने से कहाँ कहै छी? हम मन में जब खोट रखे ने लोग तें गड़बड़ाइ है। बिंदास रहो खोट नहीं रखू बुझलियै कि नहीं? अब अहाँके सामने के बात ये 3-4 टा बच्चा रहे आ ओ बेर अहाँके कहली कि जे हम चलि जायब चलि जायब सब धिया पुता में कहली कि अहाँके कहै के मतलब की है? हियाँ रहै छै तें खराब हो जाए हियाँ रहै छै तें बच्चा खराब हो जाए। जगह चेंज कऽ के देखती हमरा जगह घर नहीं चेंज करे के है बुझलियै। हियाँ बच्चा होते ओ उत्साह अलगे होते अहाँके नहिरा में जे होत ओ हमरा नहीं चाहिए बुझलियै कि नहीं? ये सब किछु अहाँ भोज भात एतै कऽ लेब लेकिन नीक जकाँ हुअ तऽ दियौ। तऽ हम कहाँ कहै छियै कि नीक जकाँ नहि होइ दै लए चाहै छियै? हमरा जीव थरथराइए कि पहिने 3-4 टा बच्चा नुकसान भऽ गेल छै 5 महीना 6 महीना 7-7 महीनाके तऽ हमरा बुझाइए तऽ नहि धारै छै तऽ पहिला बच्चा हम नहिरेमे होइतियै तऽ। आ हम ई ठानि के रखबै आ ठानि के रखनहो छियै कि धारतै केना नहि। अहाँके इहो बात हम ने गलत साबित कऽ के देखा हियाँ होतै तऽ होतै आ नीके सुखे होतै बुझलियै कि नहि? फेर बात किया नहि मानै छियै? ज्यादा टेंशन है तऽ आराम करू आराम करू बुझलियै कि नहि? ये 2 घंटा आराम केला से की हेतै? ई घर के सब काज करही पड़ै छै हमरा। तऽ घर वाली यहाँ छै तऽ करतै के? करतै के? हमरा माय है कि बहिन है जो करतै? वएह तऽ दिक्कत छै कि मौगी मेहर कोनो करऽ वाला नहि छै नहि तऽ रहितियै तऽ हमरा कोनो नहि। ज्यादा दिक्कत होइ है तऽ कहू हम बड़की बहिन के यहाँ बोला दै छियै बुझलियै? रहतै 10-20 दिन उ अयथिन तऽ 15 दिन 20 दिन महीना दिन तकरा बाद के देखतै? ककरा ज्यादा रहै? बौआ होला के बाद 2-3 महीना कोनो हमरा देखऽ वाला चाहिए ने। देखऽ देखू ज्यादा दिमाग माने हमर खराब करू जे बच्चा होए होबऽ दियौ आ कोन ठीक रास्ता पेरामे जेबै कुछ भइए उइए जेतै। आ अहाँके गाँवमे डाइनो जोगिनी सुनै छियै बड है। ये घर से निकलबे नहीं करै छै डाइन घर से की करतै? जब ये लोग जाए ना तो फन्ना के बेटी एले हन पेट लऽ के एले हन ओहि सब एक दूसरे के अहाँ नहि ली ओहि सब चीज के लेल हम अपने काफी छी। हमर बहिन अपने कहै छी जे गरगत होइ छै हमर भौजाइ करऽ धरऽ मे बड़ नीक छै। सुनू ने हम गोर लगै छै हमरा जाय दियौ मत। हम कहै छी नहि लऽ जायब तऽ नहि लऽ जायब आ ज्यादा दिमाग नहि खराब करू बुझलियै कि नहि? अच्छा अहाँ नहि लऽ जायब तऽ हम भाई के फोन करै छी। भाई के उसारे तऽ टंगरी हाथ तोड़ि देबै बुझलियै? एना किया? ओहि बेर आयल छल तऽ हमर घड़ी चोरा के चलि गेल। देखियौ उ देखियौ सार बहिनो के चीज लऽती तऽ चोर भऽ मांगि के लीते तऽ एगो अलग बात रहितै। हमरा कहने रही दीदी के जीजा के घड़ी नीक लगै छै हम लऽ जाइ छी। हँ चुपचाप जाउ आराम करू नहि हमरा बस नहि पहुँचा दिअ। हम चाहै छी कि अहाँ चाहै छियै कि इहो स्थितिमे अहाँके हम मारू मारे खाय लए देते है? एहिमे मारऽ के कोन बात छै? सुनू ने ठंडा दिमाग से सोचियौ ने हमरा बुझाइए 3-4 टा एते नुकसान भऽ गेलै। हमर ठंडा दिमाग कहियो नहि होय वाला है बुझलियै? तक नीक जकाँ अहाँ जब जब टोकै छियै तऽ हम मूडो हमर ठीक रहै ने तऽ मूड ऑफ कऽ दै छियै। हाय नारायण हम नहिरा जायब नहिरा जायब। इएह कहैत कहैत अहाँ जे है ना बच्चा खराब कऽ दै छियै। टेंशन लऽ लऽ के ना ओकरो की हो दिक्कत होतै। हम जगह जे चेंज कऽ देबै तऽ हमरा नीक जगह सब किछु भऽ जेतै। अहाँके की मतलब ई घर में भूत प्रेत है, ई जगह खराब है? से कहाँ कहै छियै भूत प्रेत छै, घर तऽ हमर इएह छै, जियऽ के मरऽ के तऽ हमरा एते छै। तऽ बस इएह ठानि लियौ, जियऽ के है चाहे मरे के है, यहे रहे के है तऽ यहे रहे के। सुत भऽ जेतै तकरा बाद घुमै फिरै ला कहि देलियौ मोगिया, जियऽ के है चाहे मरे के है तऽ यहे रहे के। मना लेबै तकरा बाद नहिरा नहिरा नहि कैल कर, बुझली? राख राख जन्ना हो तो यहे रहते निके सुखे होते। करै छै करै छै, दिमाग खराब करैत रहै छी। की निके सुखे होते, हम नीक रहबै तऽ बतियाबै ने फोन पर हरदम लगल रहै छ। हे लागल रहै छियै तऽ नाता रिश्ता दोस्त महीन छै तऽ फोन नहि करतै। हां बेटा बेल हइए ने डंडोर बांटै छी से वाला बात कर न। कथी कहली रे रे, कथी कहली? कथी कहब? या देख एगो के नटंकी देख, रोज रोज ड्रामा करे कि हम नहिरा जायब, नहिरा में हमरा बच्चा होत, यहाँ हमर बच्चा खराब हो जाए। शौक से नहीं कहै छियै, शौक से नहीं कहै छी, शौक से नहीं कहै छियै। कहलियै कि 3-4 टा बच्चा है तऽ नुकसान भऽ गेलै, इनका तऽ सामने के बात छै। तऽ कहलियै एहि बेर काजो करे में हमरा दिक्कत होइया, 15 दिन पहिले चलि जैतियै ओतऽ। तऽ एहिमे कोन एते अथी कर झगड़ा करऽ के बात छै? आइ छौड़ा नेने जेतऽ बुझलऽ ना, आ हम जे छै ना पाछा से जे छै तोहर भऽ जेतै तऽ पंडीजी से दिन देखबा के हमरा बौआ के दुनू के लऽ के चलि अयत की। हां तऽ कथी हेतै? तऽ कहै छी नहि नहि मोटा बनि के अइहऽ, मोटा बनि के जइहऽ। ओतबे नहीं बाबू कहै हम नहीं लऽ जाय वाला छै, बुझला कि नहीं? आ होते बच्चा तऽ इहे होते, आ तोरो ओहिमे बड़ हाथ रहै ह कि जेतै किया नहि, चढ़ा बढ़ा के रखने छ, बुझला ना? चढ़ा बढ़ा के तू रखने छ, यह कारण होए कि बच्चा पर बच्चा खराब भेल जा रहल। अच्छा रे बच्चा पर बच्चा जे खराब, कन्या कोनो खराब कहलकै ये? खराब कहलकै ये रे? चाहे अपना ससुराल में होए अपना सामने में होए रे, अपना सामने में होए रे। 3-4 गो बच्चा मरि गेलौ ना, मरलौ ना, तो तोरा खुशी लगे? हां अरे तऽ हमरा किया खुशी है? खाली जगह चेंज कर दै छी। जगह चेंज केलासँ अगर बच्चा जी जेतै तऽ तोरे वंश कहे तो ने रह। हमरा कथी छै बौआ, हम जन्म लिया छै तऽ जगह चेंज केला छल की? मैं ओ जगह चेंज केलके छै रे? तऽ तू जन्मल ही तोरा में नहीं कोनो खुटका लगले तऽ हमरो बेटा में नहीं कोनो खोटका लगतै, चाहे बेटा हो चाहे बेटी, बुझला कि नहीं? खोटका नहीं लगते, आ रहते तऽ इहे रहते, आ ज्यादा तू नहीं बजह, बुझला कि नहीं? ई कह ना कि हमरा काम करे पड़त, ई तऽ खाना बनबै ने है, हमरे कहत बनो। बाबू हमरा के देखा देखा तो हंसू ना एहिठाम रहते ना, अब जस लागि जेतौ बुझली, खर्चा बर्चा सेहो लगतौ। हां तऽ तू खर्चा ओहिठाम हेतै ना तऽ बच्चो भऽ जेतै, एको रुपैआ खर्चा नहि लगतौ, आ छठिहार तठिहार हेतै सबटा वएह करतै, सीधे बच्चा के लऽ कऽ चलि अबिहै। हां इएह कंजूसी के कारण तेना होइया। इएह देख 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 की भेल? दर्द होइया। ओकरे डॉक्टर के फोन करब, बुझाय हो गेल। डॉक्टर के कथी फोन करबै? एहि बेर सार अगर बच्चा के किछु भेलौ तऽ काटि देबौ तोरा। लड़ि लौ, लड़ि लौ, काटि देबौ। निके सुखे पहिले हो जा तकर बाद लड़ब, जला कि नहि? की भेल? दर्द ज्यादा होय है? देखा तू हम डॉक्टर के बजेने आबै छै, देखा देखा बजेने बजेने।